दाय खा बिस्कुट खा देखो ना बुझी बुझी आय के खेबी ने देमे केना होतो काबू आय आ हमरा केना कहबे बाबू हला ले बिस्कुट पानी में भिजा के खो खेबी तब ना दवाई खेबी कल देने होतो अथी देख बुझाय छौरी मारतै मारतै जान के जपाल हमरा माथा पर पौधा पड़ल है का आ पेरै है हमरा पेरै है आय के खो ना बिस्कुट हे भगवान केना कऽ समझाइए से नहीं जाए आय कहे बाप मरे धिया ले धिया मरे अपना खो ना गे कथी ला जिद केन छा तू आय बुझा ये गोटियो जे है एके गो होते घर में एके गो गोटी होते खरीदने पड़ते गोटी ले ना ई बिस्कुट खा के दवाई खा लिया आ तो दवाई आनि देबो हम कनिया ए बड़की की जा कनिया छियै हाँ हट आगे उठ हल्ला करतै बाहर निकलू ना कथी कथी आज के बोले है ना लोग ताली की दाई के दवाई नहीं है का बुझलिए एकेटा गोली है बचल वो अखनी बिस्कुट खा के खेतै ओ तऽ 200 रुपया दियौ हम दवाई ने नबै चौक पर से बुझलिए हल्ला कमा के देने छथिन कमा के 200 रुपया आ एकटा कमाए वाला घर दुआर चलतै कि ककरो बीमारी में टीबी में ठैसी में कैंसर में लगबैत रहतै की अहाँ करे के विचार है हमार बेटी मर जाए आय मर जाए पड़े का हिनका बेरी बेरी बाबू कहै छियै कि बेटी जात के दोसरो से नसीब के कनेक्शन जुड़ल रहै छै बियाह कऽ देथुन भऽ सकै छै सैह के नसीबे ई ठीक भऽ जैथिन ना बियाह करै छथिन ना जमीन बेच बेच के इलाजे करबै छथिन हे बीमारी के। भगवान। ई बीमारी ठीक हुआ वाला छी तब बीमारी या लड़की से क्या बियाह करते रे पहले बीमारी ठीक होते तब ना बियाह करबे हाँ चोरा नुका के करा देथुन हम ई बोझ हम ने बुझियौ। ई मैदा के मोटरी हमरा से नहीं झेलाय वाला ई जान ले हमार बेटी झोखई अगर कोई बियाह करा दिए ला जान ला छखई मैदानी जाइ छी फेर अनाम शराम नहीं बाजियो हाँ बेटी के मन में दुख होत होते ए कमाए वाला के बुझाई छी कमाए वाला के बुझाई घास पसार के मांगल त पूरा दुनिया के लोग मांगल बाबू छोड़ दहन ना बल्लर बल्लर नहीं बाजू नहीं लागो बाबा छोड़ दहन देखो छबू केना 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 बजै छी केना केना बुझ बुझियो जे उखैल उखैल के बाजि रहल है, उखैल अब त उखैल बीमारी के बने 8 कट्ठा जमीन खसक गेलै अभी घरो घरा के लिखवा दै छी ए तऽ बेच देबै बेटी खातिर बेच देबै अहाँके संपत्ति है आँय हमर बेटी मरि रहल है रुपैआ हम घर हाँ तऽ बेच देथुन हमरा नहीं चाही हमरा से 200 400 नहीं मांगब अकरे नामे सब किछु कऽ देथुन से विचार है सब विचार है देखियौ एकर हम बपहिया छियै ओ बाबूजी छियै जब तक हमर देह में जान रहतै अपना बेटी के हम बढ़िया जगह इलाज बारी करबै हम्म। किया जमीन हमरा बेचऽ पड़ि जाए लेकिन हम अपना बेटी के बिलटा नहीं सकै छी आ तऽ 8 कट्ठा बेचलथिन आब कते बेचथिन की बिलटा नहीं सकै छै की बुझै छियै काम के ने काज के दुश्मन अनाज जे यहाँ बजबै तब छोड़ि देबै बेटी के। सब तीन आँय जाइ छी हम करना बिया उठा कऽ एकरा दवाइ आनि कऽ देबै हम खाय लए। अहाँ सब कथी तमाशा देखऽ चलि अबै छी हमरा अंगना में कहियो जे ढोल पिटाइ छी तऽ हारमोनिया बजाबऽ आँय बजाबऽ दै छी ककरो हम नाचू ना ई बुढ़वा तऽ करबेने छी सबके बाजी नहीं नाचू ना बाजी जा हमरा घर में तबला पिटाइ लगै छी तऽ मम्मी सब चलि अबैया झगड़ा लगा आँय हमर बेटी एतऽ जे मन खराब से मरै है मन खराब छै ई नचै है बेटी ना हमरा से जे पानि मंगले ने गछिया तऽ माल पसा के ढाई से पटा देबो बुझले अहाँ से नहीं मांगा भौजी कैले ना पोछा अपने कैले के तोरा चलते 8 कट्ठा जमीन हमरा सै के माथ से उतरि गेल हाँ मरि जैते आ करो केमरो कली तेरा साइ खोज लेते अहाँके जान बचल छी एहि हमरा हक बची हमरा ओ हिस्सा लेबही तऽ एना कही ना कि हम फल्ला के फल्ला बाबू के हम पाटीदार छी एना कही ई नहीं हुआ देबो ई मुसीबत हम नहीं झेलऽ वाला छी सौरत रहा एतै मर कोनो बात नहि छै जब तक हमर बाबू जिन्दा रहतै तब तक तऽ हमर इलाज करबे करतै अहाँ करियौ नहि करियौ ई सब कोइ मतलब नहि छै लेकिन हमर बाप जब तक रहतै तब तक हमर इलाज होतै अब बियाह करतै तऽ करबै नहि करतै नहि करतै एहिमे की छै अहाँके हम माथ पर छी बैठल ने, तऽ अहाँ सोचबै, हमहूँ सोचबै। ठीक छै, हम जाइ छियै घरेमे, घरसँ कतहु नहि निकलि पबै। असगर घर बंद करैत करैत हमर मन आखत भेल आ ई बुढ़वा मन से बेमरियाही के आगा पाछा केने रहे। आ तो की मुँह तकै छै? तारे आँखे तकै छै? धोचिया तो तऽ तेहने छै। तोरा चाही काजू, किशमिश, पिस्ता, बादाम आ आ मैदा के फुलकी छान के दे। ले ने, खो ने, खो। से केना कहतै? हाँ, से केना खा सकै छै? लाली भौजी। ले ले। ए लाली भौजी। ए, मंगला बौआ। की हाल समाचार ये? देखै छियै, की कहू, की नीक छी। बात ने है, ज्यादे परेशान लागि रहल छी। परेशान के हमरा माथ पर तऽ बुझाइए पहाड़ खस पड़ल। पहाड़? की कहू। कहाँ कपार फूटल लगे है? दूर, अहाँ तऽ सब दिन के मजकिया रहिए गेली बाबा, की अरे, अहाँ कहै छियै पहाड़ खसि गेल तऽ कपारो फूटि गेल होत ना? से बात नहि छै। तऽ अरे, बातो आ समस्या एहन होइ छै बौआ, जैसे माथ फूटल करैत रहै छै। से तऽ हो। कहिया एली से कहू ने? आइए एलियै हम। आइए? हँ। देखै छी, घर बनस करैत मोन आकछ भेल रहैए, बुझली? माल करू, जाल करू, घर करू, दुआर करू, आँय? आ उ एकटा धोछिया जे बैसल छी, उ काम के ने काज के, दुश्मन अनाज के। की कहै छी? आइ माथ पर सिलौटी जकाँ जाता। ओकर बियाह एखन तक नहि भेल हँ? की जाने गेलियै कोन हमरा किछो कहै छै बुढ़बा, कोनो कोन बेमारी धऽ लेने है। ओहि साउतिन के बेमारी धऽ लेलकै, बुझली? बियाह के की सोचियै, 8 कट्ठा जमीन बेच के आ तुरते पटना लऽ छै, तुरते दिल्ली लऽ छै, दरभंगा लऽ छै, बुढ़बा लऽ लऽ जाके देखल छै। आ फेर ओतै से हमर माथ तवा जकाँ गरम भेलै, बुझली? तऽ ओकरा बियाह शादी कऽ दियौ ने कतहु। बियाह के कर दियौ? कहै छै, एकटा भूत खाट छी, ऊपर से बेमारियो धऽ लेने छी। दूर, जकरा नहि बियाह शादी होइए तकरा तऽ बूटो ओकरा लिए नीके रहै, कुबरियो रहै, नेंगरियो रहै, कनियो रहै, तऽ ओकरा लिए नीके रहै। ये तऽ कुबरिये नेंगरिये खाली रहितियै तब ने, बेमारियो छी बुआ ये। और ने ओकरा पता चलतै तब ने। एकटा लड़का है, बुझलियै? आधा उमर बुझियौ ओकर बीत गेल। अरे, सब दांत ओकर छै, दुइये टा दांत आगे के टूटल छै, गाय ये भैंस। बिना दांतो वाला कोनो होते तऽ कहितियै बौआ, हम संग धरा दितियै, बुझली? अहाँ तैयार छियै? शादी करबै ओकरा? बुढ़बा तऽ नाक पर माछी नहि बैसा दै छी, बुझली? अरे, ओकरा पता चलतै तब ने। अहाँ झाँप के बियाह शादी कऽ दियौ। ये तऽ पाइ कौड़ी नहि मांगतै? ए, उल्टा ले पैसे दिया देब अहाँके। पाइ दिया देबै? हाँ। तोरी के बौआ, बीमारी के की करबै? ओकरा नहीं पता चले देबै। केनाहितो बियाह शादी एक बेर भऽ जाए, चलि जाए घर आ बीमारी होतै तऽ तते रुपया वाला ओ इलाज करा देतै। हँ हँ। हाँ। हम ना चाहै छी कि मुसीबत हमरा दूर भऽ जाए, बुझली? तऽ बुढ़बा के पते नहि चलतै। सही बात। हँ। की कहै छी अहाँ, कहू हमरा। लड़का कतऽ छै? लड़का पटना मे रहै है। कहबै तऽ हम बजा लेबै ओकरा। बजा लिअ, बुझियौ फाइनले छी। फाइनल छै? अच्छा, जाउ, अहाँ अपना तैयार कऽ के राखू। किछु पाइ कौड़ी बेसी हमरा दिया। अरे, 8 कट्ठा जमीन अइ, धोछिया के बेमारी बीति गेल बौआ, की कहै छी? नहि तऽ हमरा घरवाला के 15 15 बीघा जमीन पड़ै माथा पर आ से ओहिमे से 8 कट्ठा जमीन बुढ़बा बेच के ओकरा बीमारी में लगा देने छी। अहाँ जे कहबै ने से अहाँके हम दिया देब। अहाँ जाउ, खाली तैयारी करू शादीके, ठीक है? हम लड़का के लऽ के आबै छी। दिया, ठीक। ठीक है, जाइ छी। हाँ, जँ टेंशन अबै छै तऽ टेंशनके हलो निकलि जाइ छै। जाइ छी, छौड़ीके खूब चापलूसी खो, नीक जकाँ पानि लऽ के अबै छियै। दाइ, देखियौ, मुँह किया लटकेने छी? हाँ, आइयो के दिनमे एकटा बात कहू, अहाँके भरोसा छल जे हमर, इम्हर घुम, इम्हर घुम, अहाँके भरोसा छल जे हमर बियाह दान होयत? हाँ? तऽ नहि भरोसा छलै, लेकिन मम्मीके याद आबै। देखियौ, मायके याद अबैया, हम बुझै छी मायके याद अबैया, लेकिन माय से बढ़ के हम कैली कि नहि कैली? कोन भौजाई होतै जे अपना सएके हिस्सामे से 8 कट्ठा बेच के ककरो कोइ ननदके इलाज करा देतै? करैली, अखनो तक इलाज करबै छलियै कि नहि? आ पाइ वाला से बियाह दान करा दै छी, बुझली? ई ओकरा पाइके कमी रहतै या नहि, अहाँके बीमारी दुखमे कहै छी जे दिक्कत हुअ देत, बुझली? नीक जकाँ रहब। हम नहि बुझै छलियै जे हमरा बियाह हेतै। हम रहबै, हमरा जकाँ भौजाई जब तक रहत तब तक बियाह दान नहि होतै? हाँ, एहनो कहीं भेलैया? जयमाला तक कहै छी लड़का होतै तकरा बाद होतै। जायब तऽ सासके माय जकाँ करबै, ननदके बहिन जकाँ करबै, बुझली? सबके नीक जकाँ कदर करबै तऽ अहूँके बुझत आ देखब अहाँके बीमारियो ठीक भऽ जायत। एतऽ हमरा बुझाइए कि अहाँके बियाह होत आ बीमारी ठीक भऽ जायत। पाइवला लोक छी ने, इलाज करा। बियाह भेलाके बाद केना ठीक भऽ जेतै? देखियौ, बियाह भेलाके बाद अहाँके अहाँके घरोवलाके नसीब से अहाँके बीमारी दुख ठीक भऽ सकैए की, सेहो होइ छै ने। कोनो दवाइ नीक जकाँ रहब। लाली भौजी, ये लाली भौजी। मंगला, आउ, चलि। कुर्सी लाबै छी, रुकू, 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 जल्दी करू, जल्दी करू। कोनो बात। बैसू, बैसू। इहे भेलै लड़का जकरा दिया कहने रही। हटा लियो, हटा लियो। ठीक छै, बड तऽ देर देर कोन बात के, जल्दी करू, जयमाला फेरा करू आ जल्दी निकलबै हम सब। दाइ आउ आउ आउ। हाँ कहू ना। हमरा लेल लड़का एहन कतौ नहि मिललै जे बूढ़ देखियौ तऽ कते बूढ़ छै। बूढ़ नहि छै, जाहि मर्द के पाइ रहै छै ओ सब दिन जवाने रहै छै, ई याद रखबै। बियाह से पहले हम गिफ्ट दिया चाहब। अच्छा देब ना, देब ना, लइयो ना। आउ। हम नहि करब ई बियाह। अरे ओकरा घीच के लाउ ना, झूठो के अहाँ ड्रामा करै छी। बियाह पहिले कऽ लिअ, तकरा बाद जते नटखेला करऽ के होय तऽ कर। दियौ गिफ्ट दियौ। ल लिअ, ल लिअ बौआ, बुझबै ओहि मिरचाई के तर में हीरा के अंगूठी राखल छै। लिअ जल्दी करू ना, हमरा सबके जाय के गाड़ी छूट जेतै। खड़ा हू। लिअ लिअ, झमेला हो जाके। अरे पहिले लड़की पहनेते, अहाँ किया धर फरायल छियै? बैस जाओ, बैस जाओ। पहनाओ पहनाओ पहनाओ, माला पहनाओ। है नीचो में बैस सकै छियै? जा। हाँ पेरैयो पेरैयो। हाँ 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 हाँ। कथी के भीड़ लागल है? कथी भरल अंगना में? हाँ नचंगी भरल है। हाँ बुझल तऽ कते लोग सब घर में अंगना घर में भरल है। हाँ हाँ कथी भरल कन्या, कथी भरल है अंगना में? जे हिंदी चाहै छलखिन से हम कऽ रहल छी। कऽ रहल छियै? हाँ। कथी? आ तोर बेटी के बियाह भऽ गेल, तोरा टेंशन रहै छला कि बौनी के केना बियाह होतै? एकरा से के बियाह करतै? हैया देखा, हैया देखा, सामने लड़का है। अरे हमरा बेटी के मन खराब है तऽ बियाह किया कर देलियै अहाँ? आँय? पहिले बहुत नीचे एहन लड़की के जार बोखार भऽ जाइ छै कि ओकर बियाह नहि होइ छै। ये तऽ बियाह कर लिए, कोनो गलत बात नहीं केलिए, लेकिन बेचारी जे पहिले निठोर भऽ जेतै तकर बाद ना। आँय? अरे 7 दिन भऽ जेतै बियाह शादी भऽ जेतै, सब ठीक हो जेतै। अरे लड़का देखियौ कते नीक है। लेलखिन हँ, लेलखिन हँ। लड़का कोनो कथी वाला नहीं है, कमाई वाला है, कौन एकदम पैसा वाला है। से बुझलियै, लेकिन हमरा बेटी के अखनी दवाई के पाइ नहि जुड़े है, तब नमहान के पाइ कतौ देबै दहेज के? तोरा दै के जरूरी नहीं, उल्टा ले इहे पैसा देलकै ना एकरा। उल्टा ले पाइ देलकै? हाँ। देलकै यानी दिया वाला छथिन। हाँ हाँ। ओ देथिन तब तऽ ठीके है, तऽ ठीके है। तऽ हम तऽ चाहै छलै कि तोरा बेटी के बियाह शादी होय, लेकिन अब नमहान कऽ लेलखिन बियाह शादी तऽ कोन दिक्कत नहीं है, इधर खुशी के बात है। ठीके छै। खुशी के बात है। ठीक छै, चलै छियै हमसब की ले पकड़, चल। दाइ जा। नीक जकाँ रहब, बसिया भात तैयार करबे करत। ये चुनमुनिया चलू। बढ़िया करै है तऽ। ठीक छै बाबू, खाना लगा दै छियनि, खा ले। आइ हमरा बुझाइए हमर घर एकदम हल्लुक भऽ गेल। से तऽ हल्लुक भऽ गेल, आ एकटा माथा पर के बोझ छलै सेहो से जे हटि गेल। लेकिन कन्या, हाँ। कोन अकाउंट पर कहलियै रुपैआ भेजे? हमरा वाला देलियै खाता? जे अकाउंट पर पाइ आबऽ वाला छलैया चलियो अतै, हम अपन देने छलियै बाबू, ओहि पाइ से हिनका कोन मतलब? जा तऽ ओ पैसा यहीं रखबै, हमरा नहि अधिकार है पाइ पर? बुझथुन कि हिनका बेटी के हम बेच देब। ओ देखियौ देखियौ, कते चलाक हमर पुतहुआ हुआ है का हैं? बुझाइ उल्टाले मर्दबा से पाइ लऽ कऽ तऽ हमरा बेटी के बुझाइ बेच देलकै हन, बेच देलकै। आब बात हमरा पता लागल, आब पता लागल हन। बुझियौ केहन केहन लोक सब है दुनिया में, से देख लियौ, नजर खोलि कऽ अपने सब देख लियौ। हम कहलियै हमरा बेटी के बियाह शादी भऽ गेलै, आ ई तऽ बुझाइ पाइ लऽ कऽ बेचलकै हमरा बेटी के, पाइ लऽ कऽ बेचलकै हन। की करू, की करू, घर में मुरबा कोनो अथी नहीं चलै है का। पहिले रही कमाइ छली खटाइ छली तऽ घर दुआर में कोनो बात बजले बात अमल करै छलै, लेकिन आब देखियौ पुतहु अपना मन से काज केलकनि, अपना मन से। खैर छोड़ू, केना तऽ बियाह शादी भऽ गेलै हमरा बेटी के, वएह लाख लाख गुना अच्छा है, बुझलियै? ठीक है, कोनो बात नहीं।